नमस्कार, हम छी जयंत आ अहाँ देख रहल छी मॉडल खबर। जनकपुर धाम खेल के लेल नेपाल में जे कहल जाय तऽ स्वर्ग मानल जाइत छलै। एतऽसँ बहुतो खेलाड़ीके निर्माण भेल अछि, मुदा पछिला किछु दशकके देखल जाय तऽ जनकपुर धामके खेल अधोगति दिस बढ़ि रहल अछि। मुदा बीचमे किछु खेलाड़ी सब आशाके किरण सेहो जगेलखिन। एहने खेलाड़ीके आइ हमसब आमंत्रित केने छियनि। ओ छथि मधेश क्रिकेट टीमके कैप्टन सेहो छथि हरिशंकर शाह जी, जे किछु महीना इंग्लैंडमे रहि कऽ क्रिकेटके अभ्यास सेहो केलखिन हँ, ओतऽके क्लबमे खेल कऽ। हुनका सङ्गे ओतऽके अनुभव आ पछिला समयमे अपन सबके जे जनकपुर धामसँ खेलके लऽ कऽ जे गतिविधि होबक चाही ओतेक बेसी किया नहि भऽ रहल छै आ की भिन्नता छै जे विदेशमे कोन किसिमसँ तैयारी कयल जाइ छै आ अपना सबके तैयारीमे कतऽ चुकै छी, ताहि सब पर केन्द्रित रहि कऽ आ सङ्गे हुनकर व्यक्तिगत खेल जीवन पर सेहो केन्द्रित रहि कऽ चर्चा करबनि। सबसँ पहिने हुनका स्वागत करबनि। स्वागत अछि हरिशंकर जी। धन्यवाद। 3-4 महीना अहाँ इंग्लैंडमे रहि कऽ क्रिकेटके तैयारीके लिए प्रैक्टिस मैच सब खेललियै, केहन अनुभव रहलै ओतऽके प्रैक्टिसके अनुभव? जी, बहुत नीक अनुभव रहल हमर। अब कियाकि इम्हर अहाँके कोनो भी देशके अहाँके क्रिकेट सीजन अहाँके 6 से 8 महीना तक मात्र रहै छै, तहिना दुर्भाग्यवश अपन सबके नेपालोके तहिना छै, कियाकि 4 महीना अपना सबके पानि कनि डिस्टर्ब करै छै आ जोन टाइममे अपना सबके पानि पड़ै छै ठेके ओहि टाइममे अहाँके इंग्लैंडमे अहाँके क्रिकेट शुरू होइ छै। तऽ वएहके लऽ के एकटा हम अपना भाग्यवशाली सेहो बुझै छी कि हमरा एहिना बीच बीचमे अपॉर्चुनिटी मिलैत रहैए जे हम इंग्लैंड जाइ छी। हम ई टाइममे जे ई 4-5 महीना हमरा रेस्ट नहि कर, ओहन क्रिकेटसँ दूर नहि रहै छी, हम कंटिन्यू क्रिकेटमे खेलते रहै छी। तऽ अहू बेर हमरा ओहिठाम कैडनम क्रिकेट क्लबसँ इन्विटेशन आयल रहै से यदि फ्री छी अहाँ तऽ चलि आउ, ई सीजन हमरा सब सङ्गे बिताउ कहिके। तऽ हम उएहके लेल इंग्लैंड गेल छलहुँ क्रिकेट खेलैके लेल। ई नेपाली खेलाड़ी सब पछिला समयमे नीक प्रदर्शन तऽ कऽ रहल छथिन, लेकिन ई ओतऽ गेलाके बादमे एकटा नेपाली खेलाड़ी प्रतिनिधित्व करै छै, ओतऽके खेलाड़ी सबके ओतऽके क्लबके केहन रिएक्शन रहलै अहाँके परफॉर्मेंसके लऽ कऽ आ नेपाली क्रिकेटके लऽ कऽ ओसब की सब सोचै छथिन? एना होइ छै ओहिठाम, की होइ छै इंग्लैंड क्रिकेटमे अहाँके नियम छै अहाँके ओहिठाम जे डोमेस्टिक लीग जे होइ छै ओहिठाम, तऽ ओहिठाम हरेक क्लबके अहाँ एकटा प्लेयर अहाँके अपन देशके बाहरके खेला सकै छी, ओकरा अहाँके ओवरसीज प्लेयर कहै छै ओसब। तऽ हम जेना कैडनम क्रिकेटसँ एलहुँ, तेनाही दोसर क्लब सब अहाँके की करै छै ओहिठाम, जेना ज्यादा कऽ के ऑस्ट्रेलियासँ प्लेयर अबै छै ओहिठाम, साउथ अफ्रीकासँ अबै छै, पाकिस्तानसँ अबै छै, जिम्बाब्वेसँ अबै छै, इण्डियासँ अबै छै। हालाँकि अपन सबके ओसब ओतेक बुझल नहि छै इंग्लैंडके कि नेपालोमे क्रिकेटर सब छै ओतेक नीक छै, ओहो सब आबि सकै ओहिठाम, ओतेक ओकरा सबके अभी ट्रस्ट नहि छै। ओ सब बेसी टेस्ट खेलऽ वाला देश सब पर विश्वास करै। जी जी, टेस्ट प्लेइंग नेशन सब पर ज्यादा विश्वास करै छै, वएह कऽ के ओसब उम्हरसँ मङ्गाबै छै। लेकिन हम पिछला समय सेहो ओहिठाम खेलने छलियै तऽ किछु प्लेयर सब देखले रहए हमरा, तऽ ओ सब हमरा पर ट्रस्ट कऽ के एहिबेर बजेलखिन आ बहुत नीके भेलै। अहाँके जोन लीगमे हम खेलै छलियै ओहिमे अहाँके हम टी20 लीगमे, जे ओहिठाम 2टा फॉर्मेट रहै अहाँके, मंगलके अहाँके टी20 लीग होइ छै आ सैटरडेके अहाँके वन डे फॉर्मेट लीग होइ छै अहाँके। तऽ टी20 लीगमे अहाँके हम ओहिठाम टॉप पर फिनिश केली हम इंडिविजुअली, हमर अहाँके एज होल पूरा टूर्नामेंट 2020 लीग में जी नंबर 1 पर फिनिश केली। तहिना अहाँके बॉलिंगमे अथी सैटरडे लीगमे सेहो हम अहाँके सेकेंडमे, पूरा जे 18टा टीम रहै ओहिमे सेकेंडमे फिनिश केली। तऽ ओहिठाम एकटा हमरा नीक लागल जे ओहिठाम बजी जे who is that player, तऽ दोसर लोक कहै he is from Nepal. तऽ हमरा नीक लागल जे नेपाल के नाम अपन देश के प्रतिनिधित्व जी। तऽ हमरा नीक लागल कि काल्हिके दिनमे दोसरो नेपाली खिलाड़ी सबके ओहिठाम एना अपॉर्चुनिटी मिल सकैए। तऽ हमरा खुशी लागल जे चलू हमरा कारणसँ कनि नेपालके नाम तऽ हँ, तऽ आब परिचित छथिन ओ सब। अहाँ जाहि क्लबसँ खेललियै तऽ नेपाली क्रिकेटके विषयमे अहाँ रहलियै तऽ पक्के परिचित भेल। जी जी, एकदम एकदम। आब ओ सब बहुत कोइ इएह कहै छलखिन कि आब हमहूँ सब नेपाली क्रिकेट फॉलो करबै, नेपालके जे मैच हेतै तऽ आब हमहूँ सब देखबै जे केहन टैलेंट छै नेपाली क्रिकेटमे। हालाँकि अभी जे तुरन्ते 2020 भेल छलक हँ, तऽ नेपालके जे साउथ अफ्रीका सङ्गे जे गेम भेल रहै, तऽ ओहो देखके अहाँके पूरा विश्वमे पूरा पूरा विश्वके विश्वमे अहाँके तनलकै। हँ, जे नेपालो क्रिकेट खेल सकैए कहिके एकटा मैसेज, नीक मैसेज गेल छै। बहुत बढ़िया प्रसंग उठेलियै जे साउथ अफ्रीका और नेपाल बीच के जे मैच रहै वर्ल्ड कप के, 1 रन मात्रे बाकी रहै, तैयो हमसब, हम अहाँ चुकि गेलियै, प्रेशर हैंडल नहि कऽ सकलियै अपने सब ओहिठाम। नहि कहै छै कि cricket is a cruel game सेहो कहै छै कभी कभार, cricket is a cruel game कहै छै। ई होइ छै कि ओहिठाम अनलक्की कहि सकै छी अपना सब, अनलक्की। किया तऽ हमसब बुझलियै, हमरा सबके लागल जे ओ मैच तऽ अपना सबके झोलीमे चलि आयल छै। जी, आ कमतीमे टाइयो रही भऽ गेल, कियाकि जेना गुलशन भगली ओहिठाम से, तऽ गुलशनके जे पीठ पर बॉल लगलै, तऽ गुलशनोके लगलै जे बॉल रुकि गेलै। ओहिठाम गुलशनके लगलै जे आब तऽ बॉल रुकि गेलै, 1 रन तऽ भइए गेलै, ओहो रिलैक्स भऽ गेलै। लेकिन अनफॉर्चुनेटली बॉल अहाँके चलि गेलै, दोसर फील्डर लग चलि गेलै। आ देखियौ कते अनलक्की छै अपना सब, एक तऽ ओकरा लग चलिओ गेलै, ओकरा डायरेक्ट हिट सेहो लागि गेलै, आ ओहिठाम गुलशन सेहो स्लो भऽ गेलै कनि, ओकरा लगलै जे बॉल रुकि गेलै। तऽ ई एकटा कंसंट्रेशन टूटल जी रहै। एकटा दिन कहि सकै छी अपन सबके लागि जे एकटा खराब दिन कहि सकै छी, जे जीत, मतलब जे टाइयो भऽ गेल मैच, अपना सब नहि करि सकली, तऽ बहुत सबके दुख लगल, एज ए नेपाली पूरा नेपालेके बहुत खराब लगलै। आब कतऽ देख रहल छियै फेर नेपाली क्रिकेटके भविष्य? किया तऽ फेर अपना सबके क्रिकेट लीग 2 मे छी अपने सब, अखन कतऽ देख रहल छी भविष्य? ई ठीक छै, नेपाल हमरा हमरा जेना लगैए इंटरनेशनल टीम अहाँके नीक कऽ रहल छै, लेकिन यदि हमरा विचार, हमरा केना लगैए, यदि बहुत बढ़िआँ अगर करैके रहतै, जेना पूँजी अहाँके कतबो बड़का कऽ लिअ, जे जे गाछीके जब तक जड़ि मजबूत नहि होइ छै, तऽ अहाँ गाछी कतबो बड़का रहतै, कतबो ऊपर मजबूत रहतै, तऽ ओ कभी तऽ ओकरा गिरेके रहै छै। ठीक छै, अहाँ ओकर जतऽ हवा संकेत कऽ रहल छी उहे हम प्रश्न करै छी। अहाँ क्लबमे खेललियै इंग्लैंडमे, जे ओकर सबके बेस छै, ओतऽसँ खिलाड़ी निर्माणके बेस छै, विभिन्न फॉर्मेटमे ओतऽ गेम होइ छै, अंडर 11, अंडर 14, अंडर 16, अंडर 19, एना कऽ निर्माण करै छै, जी जी जे अपना सबके देशमे अभाव छै। की की भिन्नता छै अपना सबके, कतऽ चुकि रहल छी खिलाड़ी निर्माणमे नेपाल? अपना सब, हमरा जेना हमरा लागल, हमसब कतऽ चुकि रहल छी, हमरा सबके सब चीज छै ने, जेना हरेक जिलामे अहाँके क्रिकेट संघके शाखा छै, तऽ हमसब आब इहो सब अहाँके भविष्यमे होबक चाही। हमरा जेना लगैए अभी तक नहि भऽ सकल छै, लेकिन इहो हमरा सबके भविष्यमे लगै की लगैए, जेना एहिठाम अंडर 16 टूर्नामेंट होइ छै ने, अपना सबके जेना अंडर 16 टूर्नामेंट होइ छै, की होइ छै अहाँके जिलामे होइ छै, जिलामे 3टा 4टा मैच खेलै छै, एके हफ्तामे 3टा 4टा मैच खेल लै छै, खतम। ओहिके बाद ओ मैच खतम, तऽ ओ बच्चा फेर दोबारा अहाँके प्रैक्टिस ग्राउंडमे नजरो नहि अबै छै। हँ, अबै छै नजर, लेकिन ओ सब प्रैक्टिस मात्र करै छै, अहाँके गेल नेटमे प्रैक्टिस केलक, कनि कनि मैच खेललक। तऽ ई अहाँके क्रिकेट अगर ओकरा विकास करैके तऽ ओ बच्चाके जेना अपना सबके 6 महीनाके जे सीजन होइ छै अपना सबके, तऽ हमरा विचारसँ हरेक जिलामे अहाँके जेना ई मेहनत वाला काज तऽ छै, बिना मेहनत के अहाँ देखियौ चाहबै जे क्रिकेटो विकास होय आ मेहनतो नहि हेतै तऽ केना हेतै? आँय, मेहनत तऽ करय पड़लै। तऽ ओहिके लेल आब जेना एकटा जिलामे इसकुल सबमे बच्चा सब छै, इस ओ जिलाके हमरा अन्दाज से जे छथिन ओहि जिलाके आदमी सब, ओकरा सबके हरेक जेना नगरपालिका होइ छै ने अहाँके, जेना अपने सबके जनक धनुषा जिलामे 18टा नगरपालिका छै, तऽ ओ हमर सबके काज छै जे 18 नगरपालिकामे जाके अंडर 11के टीम बनाइ। बेसी नहि, एहिबेर 2टा बनतै, 3टा बनतै, 4टा बनतै, ओकरा नियमित ओ अपन घरमे रहतै, ओकरा खाली की कहैके छै, 1-2 दिन तू प्रैक्टिस कर, तोरा 6 दिन प्रैक्टिसो करैके जरूरी नहि छौ, 1-2 दिन प्रैक्टिस करै लए आ, शनिके वा शुक्रके वा बृहस्पतिके एक दिन मैच खेलैके छौ तोरा। तऽ हफ्ता ओ महीनामे 4टा मैच तऽ खेललकै, महीनामे 4टा मैच खेललकै, तऽ अहाँके ओ पूरा सीजन भरिमे 20 से 24टा मैच खेलतै। एहिसँ की फायदा हेतै? रेगुलर प्रैक्टिसो हेतै, रेगुलर मैचो खेलतै। आ जहिना आइ 4टा टीम छै, तऽ आइसँ 4 साल बाद 6टा टीम बनतै, 8टा टीम बनतै, 10टा टीम बनतै। तेनाहिते अंडर 6, अंडर 11के टीम होबक पड़लै, अंडर 14के टीम, कियाकि आब ओ अंडर 11 खेललै तऽ काल्हि जाके ओ अंडर 11 तऽ कटि गेल, तऽ काल्हि अंडर 14मे ओ खेलतै। फेर अंडर 16 के टीम होबक चाही, तऽ तहिना अंडर 19 के टीम होबक चाही। तऽ ई ओकरा सबके मिनिमम ओ प्लेयर सबके जे हमरा अहाँके जे कल्चर एकटा जन अपना सबके नेपालमे की देखै छियै, एकेडमी सब छै हरेक ठाम, नेपालमे हरेक ठाम एकेडमी छै, लेकिन बच्चा सबके देखै छियै खाली ओ सब प्रैक्टिसे करै छै, मैच बहुत कम खेलै छै ओसब। तऽ एकटा जेना हमरा हमसब कथी रिक्वेस्ट करबै संघ सबके जे एकटा कोनो लीग अहाँ सब आयोजना कऽ दियौ लोकल लेवल, लोकल लेवलमे, डिस्ट्रिक्ट लेवलमे, ओ बच्चा सबके लागि जे कमतीमे 5-6 महीना ओ सब क्रिकेट खेले, 5-6 महीनामे केहन क्रिकेट खेले तऽ हफ्तामे एकेटा मैच खेलतै। कियाकि अहाँ कोनो भी विकसित देशमे देखियौ, जेना हम अब इंग्लैंडेमे गेल छलियै अहाँके, ओहिठाम ओहिना होइ छै, हफ्तामे एके दिन मैच खेलै छै, प्रैक्टिसो ओ सब 1 से 2 दिन बाद बाकी दिन अहाँ अपन नियमित काज, नियमित काज करू, 1-2 दिन आओरो अपन ट्रेनिंग करै छी मैचके हिसाबसँ, तऽ ओहोसँ क्रिकेट बहुत डेवलप होइ छै, अहाँके बहुत नीक जाइ छै। ओहेमे से की होइ छै, आब अहाँके 100टा प्लेयर छै तऽ 100टा प्लेयर रिप्रेजेंट नहि ने करतै, करतै तऽ 14टा प्लेयर, तऽ ओहि 100टा प्लेयरमे से अहाँ छाँटू जे नीक छै, तऽ ओकरा अहाँ जिलासँ रिप्रेजेंट कराउ ओकरा। तऽ ओहो एहिठाम हम कमी देखै छी, बच्चा सब प्रैक्टिस बहुत करै छै, जे जकरा जुनून छै स्किलो छै, स्किलो छै बच्चा सब, लेकिन ओकरा सबके मैचके अभाव छै। अहाँके टूर्नामेंटो सब अहाँके देखियौ ने, अहाँ टूर्नामेंट सब जे होइ छै एहिठाम। कहब के मतलब ई भेलै जे अपना सबके बिल्कुले खेले नहि होइ छै, जे प्रैक्टिस तऽ होइ छै, मैच बहुत कम संख्या में मिलै छै। आ खास करके एज ग्रुप वाला मैच सब अपना सबके नहि छै, जे हम कहलहुँ अहाँके अंडर 11 नहि छै, अंडर ओ नहि छै। आ दोसर चीज एहिठाम हम गार्जियनो सबमे ई चेतनाके अभाव देखै छी, खेलकूद कते महत्वपूर्ण छै, जे एहिठाम गार्जियन सब सेहो नहि बुझै छै जे खेलकूद कते महत्वपूर्ण छै। ओहिठाम हम इंग्लैंडमे अहाँके हम अहाँके रनिंग करै लागी ओहिठाम जाइ छलहुँ हम, तऽ ओहिठाम देखै छलहुँ ओहिठाम जे अंडर 7के जे अंडर 7के बच्चाके ओहिठाम गार्जियन सब अपनेसँ लऽ के अबै छलै, गाड़ीसँ बच्चा सबके लऽ के अबै छलै, ओहिठाम मैच खेलै छलै ओहिठाम फुटबॉलके। अंडर 7 से ओहिठाम शुरू भऽ जाइ छै बच्चा सबके। एहि ला नहि शुरू होइ छै कि हमर बच्चा जाके बड़का भऽके बड़का खिलाड़ी बनत, खिलाड़ी स्वस्थ रहतै, एहि लागी कि स्पोर्ट्स जरूरी छै हमर बच्चाके लेल। हम ओहिठाम अपन जे ओहिठाम जे गार्जियन छै ओकरासँ हम पुछलियै जे स्पोर्ट्स कथी लागी, तू हमरो बुझल ओकरो बुझल स्पोर्ट्स जरूरी छै, तऽ बड़ा नीक ओ बात कहलक, हम स्पोर्ट्स एहि ला बच्चाके हम खेला रहल छी कि हमर बच्चाके कुलत से दूर राखत। एग्जैक्टली। तऽ ओ एते इम्पोर्टेंट छै। आ एकटा चीज आओर कहब, ओहिठाम ओहिठाम जे नगरपालिका जे होइ छै ओ जते जे फील्ड रहै छै ने, ओ अपना सर्टेन एरिया सबमे ओ अरेंज कऽ के दै छै, ओहिठामके लोक सबके वातावरण बना के दै छै। जखन कि ओतऽ जनघनत्व बहुत ज्यादा छै, तैयो ग्राउंड के मैनेज केने छै। जी, ओहिठाम लगे लगे मे जाके देखबै जे ग्राउंड छै ओहिठाम, जे एकदम छोट बच्चा सब छै तऽ ओ की करै छै, जाके झुलुआ पर झूलत, तऽ जाके अथी एकदम नीक अहाँके संरचना छै ओहिठाम, जाके झुलुआ छै अहाँके, छोटका छोटका पहाड़ छै बना देले, जे बच्चा सब जाय लटके, ओहिपर रस्सी सब रहै छै, ओहिपर लटके बच्चा सब, जेकरा जे खेलक जे खेलके से खेले। क्रिकेट क्रिकेटके एकटा फील्ड छै बना देले ओहिठामके नगरपालिका, ओहिठाम 2टा आदमी छै ओ रखले, ओकरा जिम्मा छै दऽ देले, ओ जाके की करै छै अहाँके घास कटै छै, उहे जाके पिच बना दै छै ओकरा सबके खेलैके लेल। तऽ ओहिठाम ई चीज सब देखलहुँ जे अपनो हमरा जेना लगैए अपना सबके बहुत जरूरी छै। आ ई सब केना हेतै, तऽ कोनो कोनो एकटा आदमी जाके ओहिठाम ग्राउंड नहि बना सकैए, तऽ केकर दायित्व छै? स्थानीय सरकारके दायित्व छै, ओहिठामके जे संघ छै, खेलकूद संघ छै, ओकर सबके दायित्व छै जे केना अहाँ सब समन्वय करू, एक अर्कासँ समन्वय कऽ के ओ केना ई अहाँ करू। पहल कदमी सेहो लेने रही एहिके लऽ कऽ, कएटा अहाँ बीतल किछु वर्षसँ टूर्नामेंटके आयोजना सेहो कऽ रहल छी, किछु बदलाव एलियै कि नहि टूर्नामेंट आयोजनाके जी बाद? हम जी हम उएह हमहूँ कहि रहल छी जे हमहूँ अहाँके जेना टूर्नामेंट आयोजना करै छी ने, एकटा टूर्नामेंटमे आयोजना करैमे अहाँके 3 से 4 लाख रुपैआ, आब बेसी बड़का टूर्नामेंट भऽ जाइ छै तऽ 5 लाख रुपैआ खर्च भऽ जाइ छै। तऽ एहिठाम बहुत किछु किछु चैलेंज सब सेहो हम देखली, इशू सब, जेना अहाँके सबसँ तऽ अभी अपन सबके मार्केटो खराब छै नहि, मार्केट खराब छै, पैसा नहि उठै छै, कियाकि जब भी मार्केट खराब छै तऽ कम्पनी सब लग चाहे जे औद्योगिक व्यवसाय सब छै ओकरा सब लग पैसाके सेहो अभाव छै। तऽ एकटा ओ चैलेंज देखलियै। आ दोसरका चैलेंज की देखलियै जे ओ टूर्नामेंट कराइयो लू तऽ ओ टूर्नामेंट तऽ अहाँके एक हफ्तामे खतम भऽ जाइ छै, तऽ बच्चा सब खेललकै एके हफ्ता। लेकिन एहिठाम अगर एहन लीग हम शुरू कऽ दी कि हफ्तामे एक दिन इसकुलके मैच हेतै, हफ्तामे एक दिन, तऽ तो कहल लेल ओ एके दिन भेल, लेकिन साल भरि टूर्नामेंट चलैत रहतै से 5 6 महीना चलैत रहतै, 5 6 महीना तक। तऽ की रहतै, एग्जाम टाइम, जेना एग्जाम टाइम एलै तऽ एग्जाम टाइममे मानि लिअ 2-3 हफ्ता ओकरा रोकि देल जेतै। नहि, आ ओहिके बाद जहिना एग्जाम खतम भेलै तऽ फेर ओ लीग शुरू भऽ जेतै। तऽ अपना सबके जेना छै ने एहिठाम 7 से 8 महीना सब अपना सब क्रिकेट खेल सकै छी, चाहे कोनो जेना sports खेल टूर्नामेंट सकै के छी। आयोजन करै छी तऽ विभिन्न स्कूल के टीम सब रहै छै, कॉलेजो के टूर्नामेंट अपने करेने छियै। तऽ ओहिसँ पहिने ओ सब कते दिन प्रैक्टिस करै छथिन? जी, जहिना ई जे शुरू होइ छै ने, जब टूर्नामेंट जे शुरू होइ छै तऽ ओहिसँ पहिले ओ सब शुरू करै छै प्रैक्टिस करैके। आ हालाँकि कते स्कूल एहनो छै, एक आध गो स्कूल जेना जे इंटर स्कूल जब शुरू भेलक हँ तऽ हम देखलियै एक दूटा स्कूल जब नियमित रूपमे अभ्यास सेहो कऽ रहल अइ, शुरू अभिये से अभ्यास करा रहल छै इंटर। ओ एकटा जेना मोनास्टिक स्कूलके हम अयली तऽ हम देखलियै ओहिठाम विक्रांत यादव जे जनकपुर क्रिकेट एकेडमीके प्लेयरे छै, तऽ ओकरा एज अ कोच छै ओहिठाम रखले। आ ओ की करै छै, ओकरा किछु पारिश्रमिक सेहो दै छै महीनाके, आ ओ अभी ओकरा अभ्यास करा रहल छै। तहिना हम तऽ एहन पहल अहाँ सब नहि केने छी जे जेना आब तऽ कतेक विद्यालयमे, जनकपुरके विद्यालयमे सङ्गीत शिक्षक सेहो राखऽके प्रावधान भऽ गेलै, नृत्य शिक्षक सेहो राखल जाइ छै, तऽ एकटा खेलाड़ियोके एज ए कोच राखल जाय, ताहिके लेल अहाँ सब पहल कऽ रहल छी कि? हम तऽ खेलाड़ी छियै, एहिमे हम तऽ की पहल करबै, लेकिन ओहिना छै जे अगर गेम होइत रहतै, एहन टूर्नामेंट सब होइत रहतै, आ जे हम कहलहुँ जे एकटा लम्बा लीग यदि अपन सबके जेना क्रिकेट संघ छथिन एहिठाम धनुषा क्रिकेट संघ, तऽ खाली जनकपुरेके नहि, ई जते जे नगरपालिका यऽ 18 नगरपालिकाके जोड़िके अगर ओहो जनकपुर लगमे एकटा आरो चुनौती छै जे पूरा मधेशके रिप्रेजेंट करऽके छै। अपने मधेश क्रिकेट टीमके कैप्टनो छियै। जी। केहन देख रहल छियै मधेशके भविष्य क्रिकेटमे? बहुत टैलेंट छै मधेश क्रिकेटमे, बहुत टैलेंट छै, कियाकि हमसब तऽ खेलैत रहै छियै, घुमितो रहै छियै, चारू कात देखैत रहै छियै, टूर्नामेंट सब होइ छै तऽ जाइ छी खेलै लए। टैलेंट बहुत छै, लेकिन वएह छै जे जे बेसिक चीज जे छै ने से नहि छै अपना सबमे। जेना मतलब हम तऽ क्रिकेट खिलाड़ी छी, क्रिकेटके बारेमे ज्यादा हम कहब अहाँके। जेना हम एज ए क्रिकेट खिलाड़ी हम की देखै छी जे हमरा सबके पास टर्फ विकेट जे होइ छै ने, जे टर्फ विकेट अहाँके जे जाहिपर क्रिकेट खेलै छै ओहिके लागि अहाँके स्पेशल माटि अबै छै जे अहाँके पोखरिमे से लाउ, या जे नदी जे होइ छै ने, चिकनी माटि जे कहै छै ने, एकदम बढ़िआँ जी, जे कारी माटि कहै छै, ओकर पिच बनै छै अहाँके। तऽ ओ माटिके ओ पिच सब अहाँके नहिएके बराबर बुझियौ ने, नहिएके बराबर छै, कियाकि ओ पिचके लेल अहाँके फेर रोलर चाही, ओकरा नियमित ओहिमे रोल करय पड़ै छै, तऽ काफी कॉस्टली सेहो होइ छै ओ चीज सब अहाँके, कियाकि ओ माटि राखू, फेर ओकरा डेली मेंटेनेंस करय पड़ै छै, तऽ ओहिके लेल अहाँके एक दूटा जन राखहे पड़त, ओकरा पारिश्रमिक दैए पड़त नहि तऽ ई सब मैनेजो करनाइ बहुत गारा छै। ओहिके लेल अहाँके हम नहि देखलियै जे 8 जिलामे अभी तक ले हम नहि देखलियै जे कोनो खिलाड़ी सब नियमित रूपमे टर्फ विकेट पर अभ्यास करै छै। मधेशसँ किछु खिलाड़ी सब इंटरनेशनल टीममे बिलोंगो कऽ रहल छथिन, अपनहु रहलियै इंटरनेशनल टीममे, केहन अनुभव छै अपन सबके इंटरनेशनल टीम संगे जे देखने हेबै खिलाड़ी सबके, कतेक टैलेंट छै इंटरनेशनल टीममे? आब ओना तऽ प्रमाणितो विश्व समक्ष प्रमाणितो कऽ देलखिन, एज ए खिलाड़ी देखै छी तऽ इंटरनेशनल टीम कतऽ चुकै छै या बढ़िआँ कऽ रहल छै, ठीक छै भऽ जेतै बढ़िआँ भविष्यमे? हम जेना एज हम देखै छी, हम जेना हम तऽ हमसब उएह कहै छी ने, अपना सबके जेना संरचना जे छै ने अपन सबके ओतहि हमसब चुकि जाइ छी, देशमे चुकि रहल जी जी, जे ओ जे हमरा सबके जे फैसिलिटी जे छै ने ओतऽ हमसब कतहु ने कतहु चूकै छियै। कथी लए, आब जेना हमसब जे जेना खेलाइ छियै मूलपानी या कीर्तिपुरमे हमसब खेलाइ छियै, तऽ ओहिठामके की छै जे विकेट छै ओहिठामके से कनि स्लो छै, कनि स्लो छै। आ नेपालमे अहाँके की छै ने जे मीडियम पेसर जे कहबै ने, मीडियम पेसर सब सेहो जे कहबै जे 140 45 50 वाला नहि छै, नहि छै नेपालमे। तऽ हमसब तऽ प्रैक्टिस करै छी अहाँके 130 के, जेना सबसँ बेसी पेस फेकै छै अहाँके नेपालमे के फेकै छै तऽ सोमपाल फेकै छै, तऽ हुनको 130 से ऊपर नहि छै। सोमपालके तऽ एवरेज स्पीड वएह छै 130 छै, तऽ सोमपालके आब 130 खेलके जाइ छियै, ओहो कतऽ तऽ स्लो विकेटमे खेलके जाइ छियै हमसब, तऽ ओ आरो गति कम भऽ जाइ छै, पिच भेलाके बाद आओर गति कनि कम भऽ जाइ छै। आ वएह हमसब जेना बाहर जाइ छी खेले, पाकिस्तान के खिलाड़ी रहल तऽ ओकर बॉल 140 से ऊपर अधिकांश के अबैत रहै छै। पाकिस्ताने नहि, अहाँ दोसरो भारते देश के सबमे, लिए, हँ, भारतो के। दोसरो देशमे अहाँ इवन एसोसिएट कंट्री सबमे छै ओहन बॉलर सब जतऽ 100, जेना स्कॉटलैंड जोड़े मैच होइ छै तऽ अहाँके ओहिठाम फेकै छै 140 प्लस फेकैवला बॉलर सब छै, नामीबिया जोरे मैच होइत छै, ओहि ओहूठाम छै ओहन ओहन बॉलर सब, जेना नेदरलैंड जोरे जाइ छी खेले, ओहूठाम छै 140 फेकवला। आ तहिना हमसब नेपालमे नीक करै छी, किएकि एहिठाम खेलै छियै, विकेट स्लो छै, ओसब फेकै छै पेस, लेकिन पिच भेलाके बाद स्लो अबै छै। आ वएह हमसब बाहर जाइ छी खेलै लए अहाँके तो गतिमे अबै छै, पड़लाके बाद आरो गतिमे अबै छै। पिच अहाँके पत्थर जकाँ हार्ड रहै छै, लगै छै सीधे जतेक स्पीड रहै छै या तऽ उएह स्पीडमे जाइ छै या तऽ ओहिसँ कनि बेसिए जाइ छै, पिच भेलाके बाद कनि बेसिए जाइ छै। आ नया बॉल रहै छै, नया बॉलमे की होइ छै, स्विंगो होइ छै बेसी, आ पिच भेलाके बाद स्पीडो निकलै छै, तऽ ओतऽ हमसब स्ट्रगल कऽ जाइ छी। अच्छा, एकटा बहुत चुनौती सब अहाँ गनेलियै, बेसिक लेवलसँ अपने सब कमजोर पड़ि रहल छी। अफगानिस्तानके संग सेहो वएह समस्या रहै। अफगानिस्तान अपना सबके समकक्ष टीम रहै। आइ अफगानिस्तान वर्ल्डके बड़का बड़का टीमके सेहो चुनौती दऽ रहल छी। केना ओतऽ सम्भव भऽ गेलै, अपना सबके नहि सम्भव भेलै? सम्भव एहि लए भेल, अफगानिस्तानके हम की देखलियै, जखन कि ओतऽ राजनीतिक रूपसँ सेहो ओ सब बहुत एकदम दबल छै, बहुत बहुत, तैयो ओ सब कऽ रहल छै। अफगानिस्तानमे की देखलियै, ओहूठाम क्रिकेटके बहुत जुनून छै। अफगानिस्तानके अहाँके जे कैप्टन अइ हसमतुल्ला शाहिदी, जे हम नेपाल प्रीमियर लीग जे रहै एहिसँ पहिले भेल, तऽ ओ हमरे टीमके कैप्टन रहै, तऽ हमसब बातो केलियै ओकरा सङ्गे। आ तहिना नूर, ओहिठाम जे लेग स्पिनर अइ जे पूरा वर्ल्डमे खेलैए अहाँके, चाइना मैन छै, तऽ ओहो हमरे टीममे रहै। तऽ ओकरा सबसँ बात केलियै जे मतलब तोहर सबके केहन छौ एहिठाम इन्फ्रास्ट्रक्चर सब केना छौ, तऽ हमरो सबके बहुत चैलेंज छै जे एहिठाम खेलैत रहै छी, ओहिठाम बम फूटैत रहै छलै बहुत, लेकिन हमसब बहुत जुनून छै हमरा सबमे, तऽ हमसब कहुना खेलली। तऽ ओकरा सबमे की देखलियै एकटा चीज, हम नहि कहलहुँ पेस, ओहिठाम ओकर सबके ग्रुपमे कमतीमे 15 से 20 टा बॉलर छै जे 140 प्लस फेकै छै, 15 से 20 टा बॉलर। अहाँके क्रिकेट खेलैके लागि अहाँके पैराफिट नहि चाही, अहाँके क्रिकेट खेलैके लेल बड़का बड़का पैराफिट के जरूरत नहि छै, 22 गज खाली एकटा पिच चाही, बढ़िया पिच चाही, बढ़िया पिच चाही जाहिपर लाइक के बॉल नीक आबै। आ ओ जे हमसब बाहर जेबै खेलै लए तऽ वएह भेटै छै ने। तऽ हम वएह कहली जे हमरा सबके नेपालमे ओहोके अभाव छै। अच्छा, सपोर्ट जे देखै छियै नेपाली क्रिकेट फैनके, ओना तऽ पूरा दुनिया देखलकै कते सपोर्ट, चाहे ओ अमेरिकामे भेल होइ T20 match world कपके, ओतौ नेपाली सब पहुँचल रहथिन, आ कीर्तिपुरके तऽ गाछे पर लटकि कऽ सेहो देखऽके। ई समर्थन जे रहै छै क्रिकेट फैन सबके, ई कते हौसला बढ़बै छै, ई रोल प्ले करै छै कि नहि स्तर बढ़बऽमे? बहुत बहुत। अहाँके कहबै ने, जब अहाँ जेबै, हम ग्राउंडमे जब तक जेबै अहाँ, आ जब तक जे देखबै अहाँ एज ए प्लेयर कि अहाँके एते अहाँके पछाड़ी एते हाथ अइ, तऽ ई रोआ खाड़ भऽ जाइ छै। जे हल्ला करै छै ओसब तऽ रोआ खाड़ भऽ जाइ छै अहाँके। जब तक ओहिके हल्ला, जब तक जे नेशनल एंथम बजै छै, जब तक ओतेके बीचमे तऽ रोआ रहै छै पूरा खाड़ भऽ गेल। तऽ ओ ऑब्वियसली बहुत काज करै छै, लेकिन वएह कहली काज तऽ करै छै नहि, सरकारी स्तरसँ चुकै छी। लेकिन सरकारी स्तर सेहो नहि, हम नहि कहलहुँ जे छोटका छोटका चीज सब जे छै ओतऽसँ हम सीख जाइ छी, जेना नहि कहलहुँ बेसिक्स जे बेस। तऽ आब तऽ कैनमे तऽ पारस खड़का जे कहियो नेपाल टीमके कैप्टन रहल छथिन, ओहो छथिन आब कैनमे। आब बदलाव एतै से लगैए विश्वास, खिलाड़िए प्रतिनिधित्वमे पहुँच गेलै? बहुत बहुत। हमरा पारस खड़का से बहुत उम्मीद है। पारस खड़का कथी ला, ओ अपने एकटा खिलाड़ी छै, एकटा ईमानदार आदमी छै, कियाकि ओकरा जोरे हम बहुत दिन रहल। खेल प्रति एकदम ईमानदार जी, खेल प्रति एकटा बहुत ईमानदार व्यक्ति है। आ हमरा उम्मीद अइ जे पारस खड़का काल्हिके दिनमे किछु नीक लऽ कऽ आयत नेपालके लेल। हमरा बुझाइए जे काल्हिके दिनमे हरेक जिलामे नीक टर्फ विकेट, नीक रोलर, 4-5 टा ग्राउंड स्टाफ सब हरेक जिलामे काल्हिके दिनमे रहतै। हरेक जिलामे काल्हिके दिनमे लीग मैच सब कंटिन्यू हेतै, से हम अपेक्षा केले छियै। आब कनि व्यक्तिगत दिस सेहो आबी। अहाँ पहिल बेर क्रिकेटके बल्ला कहिया रही पकड़ने? हमरा तऽ बहुत छोटे रही हम। हमर याद है कि जी? हमरा याद छै। हम एकटा भाईजी छथिन हमर, हमर बड़का अंकलके बेटा चंदन भाईजी, ओ ओ सब क्रिकेट खेलै छलखिन सिगरेट फैक्ट्रीमे, सब दिन जाइ छलखिन खेले। पहिले तऽ अहाँके स्पोर्ट्सके हबे रहै जनकपुर तऽ। हँ, चुरोट फैक्ट्री तऽ आरो ओहि तसँ निर्माणे करै जी पहिले तऽ हम देखी हुनका सबके जाइत, तऽ हुनके जोरे हमहूँ इसकुल छुट्टी होइ हुनके जोरे जइए, तऽ हुनके जोरे कनि कनि क्रिकेट खेलली से हमरा याद है हुनके संगे। बादमे होइत होइत हमरो देखली 2003 के वर्ल्ड कप देखली, सौरभ गांगुली, सचिन तेंदुलकर, सहवाग सबके खेलैत देखली, तऽ हमरो मनमे एकटा आस जागल कि नहि हमहूँ एक दिना एकरे सब जकाँ नेपालके लागि खेलब, हमहूँ अपन देशके नाम ऊँचा करब। बच्चामे हमरो लेकिन एकटा मन बच्चा में की होइ छै जे घर सब बहुते बाहर रह पड़ै छै क्रिकेट खेलऽ लेल, चाहे ओ रौदो नहि बुझै छै धिया पुता सब ओहि टाइम में। हमहूँ सब बहुत डाँट सुनने छी खेल खेलऽ जाइ छी। अहाँ कते सुनने छी? आब तऽ खिलाड़ी भऽ गेलियै। जी बहुत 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 डाँट सुनले छी हम। हमरा तऽ पप्पा दादा से कहियो काल घरमे बन्द कऽ दै छलखिन हेँ जे बेसी क्रिकेट खेलै छै तू, पढ़ाइ लिखाइ करै छै, बेसी खेलै उलै छै, तऽ बन्द कते कते दिन पिटाइयो खेलै छी हमसब, जे भरि भरि दिन भागि जाइत रहै छै, भुखले प्यासले खेलैत रहै छै। तऽ हमहूँ छी बहुत डाँट सुनले छी। कहिया से क्लिक केलकनि जे नहि हरिशंकर खिलाड़िए बनतै? ए अंडर 17 में पहिलका नेशनल हम गेली खेले काठमांडू। हमर सिलेक्शन बीरगंज टीम से भेल रहे, जे पहले 7 गो क्षेत्र रहे। तऽ हम पहिलके मैच में अहाँके नेपालगंज संगे 50 रन रही मारले। तऽ पहिले अहाँके नेपाल समाचार अबै, तऽ लास्ट में अहाँके खेलकूद समाचार सेहो अबै। तऽ सब कोइ नेपालमे हमरा बुझाइए अधिकतर आदमी, कियाकि पहिले तऽ न्यूज चैनल सब रहै नहि, तऽ हमरा बुझाइए तऽ सब दिन हमर पप्पा आ दादाजी ओ किछु देखे नहि देखे, ओ समाचार सब दिन 8 बजे वाला समाचार अबै। भले ही अहाँके ओ खेल के लेल गरियबैत रहै, लेकिन चुपे चुपे समाचार देखै छलखिन। नहि, समाचार तऽ हमरा खेल के लागि नहि गेलखिन देखे, ओ समाचार जे पूरा नेपाल के देखबै छलै ने, तऽ ओ समाचार देखे छलखिन। तऽ ओहिठाम कहै छै जे आज हरिशंकर शाहले 50 रन हाने छै। तऽ ओहि टाइममे बहुत बड़का बात रहै कि हुनकर कि केकरो ओहि समाचारमे आधा घंटाके समाचारमे ओकर नाम आनाइ बहुत बड़का बात रहै। तऽ पप्पाके लगलै जे शायद ई एकरा मन है खेलैके तऽ खेल सकैए। तहियासँ पप्पा हमरो खेलैके मन छौ तऽ खेल, लेकिन पढ़बो कर। अच्छा, हरिशंकर क्रिकेटर नहि रहिती तऽ की रहितै? हम क्रिकेटर नहि रहिती तऽ शायद कतहु जॉब करैत रहिती। कोन फील्डमे? शायद कोनो बैंक उंकमे जॉब करैत रहिती, कियाकि BBS केलियै हम, मॉडले कॉलेजसँ BBS केलियै। हम MBA करैके लेल सेहो ओहिठाम दिल्ली सेहो गेल रही। 2015 मे MBA करैके लेल गेल रही। तऽ अहाँके ओहिठाम जब हम MBA के एंट्रांस गेली दै लागि, तभी तऽ हमरा फोन आ गेल जे तोरा इंग्लैंड जाय पड़तौ खेलैके लेल। तऽ हम ओहि ई बात जहन बाबूजीके कहलियनि MBA करऽ दिल्ली गेल रही, स्वाभाविक छै ओहि टाइममे खर्चो केने हेथिन अहाँ पर। ई बात जखन घर पर कहलियै जे हम इंग्लैंड जेबै क्रिकेट खेलऽ लेल, ओहो जाहि समयमे नेपालमे क्रिकेटके लऽ कऽ ओतेक गार्जियन सबके विश्वास नहि रहै, खेलाड़ी मतलब ओहिना नरहेल जकाँ खेलै छी, कोनो ओकर उपलब्धि नहि छै, से सोच रहै छलै अभिभावक सबके। पहिल बेर कहलियनि जे इंग्लैंड जा रहल छी तऽ की कहलथि? अथी हम ओहिठाम दिल्लीमे अहाँके क्रिकेट प्रैक्टिसो करैत रही, MBA के एंट्रांसके तैयारी सेहो करैत रही। तऽ पप्पाके बुझल रहै जे ई क्रिकेट सेहो तैयारी कऽ रहल छै, एंट्रांसके प्रिपरेशन सेहो कऽ रहल छै। तऽ पप्पाके हम कहली जे पप्पा एना एना जे हमरा इंग्लैंड जाय पड़तै से। तऽ पप्पा कहलखिन जे कॉल आयल छौ तऽ तोरा बुझाइ छौ ठीक लगै छौ तऽ चलि जो। तऽ खुशी सेहो भेलखिन, कियाकि हमरा अहाँके अभी बहुत ज्यादा लोग जाइ छै विदेश सब, लेकिन ओहि टाइममे इंग्लैंड गेल रही। 2015 मे इंग्लैंड बहुत लोग नहि जाइ छलै। अभी तऽ अहाँके स्टूडेंट वीजा सबसँ बहुत लोग जाइ छै, लेकिन 2015 मे हमरा याद अइ ओते लोग अहाँके इंग्लैंड बहुत कमे लोग जाइ छलै। तऽ एकटा हमरो नीक लागल कि बढ़िआँ अपॉर्चुनिटी अइ, चलि जाइ छी, देखै छी केना की छै। तऽ पप्पो घरोसँ हमरा सब दिनसँ पप्पा कहै छलनि घरमे जे बनतौ से तोहो खइहे, तोहर बहुते चीज तऽ हम नहि पूरा करि सकबो, लेकिन घरमे जे बनतौ से तोहो खइहे, तोरा मन हो खेलैके तऽ खेल, लेकिन घरमे जे बनतौ से खइहे तोहो। ई नहि जे कहियो तोरा हम प्रेशर जॉब नहि कर देबो। ओहिके लेल दबाव कहियो नहि, कहियो नहि हमरा पप्पा कहियो प्रेशर नहि देलखिन कि तू कमा के ला या अथी घरमे काम कर, कहियो पप्पा प्रेशर नहि देलखिन। विवाहके बाद ई स्थिति रहलै कि नहि कनियाके दिससँ? विवाहसँ पहिले हमर अहाँके 2 साल पहिले हम बिजनेस रही शुरू कर लेले, कियाकि हम एकटा देखली जे आब सर्टेन टाइम तक मात्रे खेल सकै छी, बादमे तऽ हमरा इनकमके स्रोत चाही, सस्टेन करऽके स्थिति नहि रहै जी। तऽ हम एकटा अहाँके स्पोर्ट्स सेंटर अहाँके एकटा हरीज स्पोर्ट जोन कहिके एकटा खोलली हम, जे जहिया क्रिकेट छोड़ब तऽ ओहिके बाद हम नीकसँ कनि बिजनेसमे लागब, ताले लोक सबके जानकारियो हेतै जे हरीज स्पोर्ट जोन छै। आ कनि मनि हम जेना ओहिमे स्टाफ सब देखै छै, बसल मम्मी पप्पा सब देखै छथिन, तऽ हम परचेजवला हम देखै छी, ओहिमे परचेज कऽ देली हम, ओहिके बाद ई सब चलबै छै। मतलब बिजनेस नहि रहैत तऽ कनियासँ डाँट सुनऽ पड़ैत। हँ, एकदम एकदम, किछु ने किछु तऽ चाही आय स्रोत, किछु ने किछु तऽ चाही। अखन की छै रिएक्शन घर परिवारके? किया तऽ अखन इंटरनेशनल टीममे छी हो नहि अपने, ओना भगवान करे जे फेर पड़ी, की छनि रिएक्शन? घरमे वएह छै, कनि क्रिकेटो खेलै छी, कनि काज करै छी तऽ बिजनेसो कनि कनि बीच बीचमे देख दै छी टाइम मिलाके। तऽ घरमे हमरा तरफसँ ओहन कम्प्लेन नहि छै ककरो, कियाकि जे जे रिस्पॉन्सिबिलिटी छै हम कहुना कऽ के निभा लै छी हम घरके। अच्छा, क्रिकेट अहाँ कोन खेलाड़ीके देख कऽ अट्रैक्ट भेलियै जे हमरा क्रिकेटे खेलऽके छै आओर एकरे सनके बनऽके छै? 2003 के वर्ल्ड कप देख के तऽ हम कहलहुँ जे हम ओ पहिनहि ओ चर्चा हम क्रिकेट खेलब, लेकिन पर्टिकुलर प्लेयर के नाम रिकी पॉन्टिंग, रिकी पॉन्टिंग। हम जे रिकी पॉन्टिंग के हम बहुत बड़का फैन छलै। हमरा लगे जेना बहुत बैट्समैन सब छै, लेकिन रिकी पॉन्टिंग जे डेयरिंग छै, रिकी पॉन्टिंग। हमरा याद अइ जे जाहिर खान एक बेर बॉलिंग करैत रहै, एशिया एशिया वर्सेज अहाँके ऑस्ट्रेलिया 11, एशिया 11 वर्सेज ऑस्ट्रेलिया 11 एकटा मैच रहै। रिकी पॉन्टिंग वन डाउन आयल रहै बिना हेलमेट के, जाहिर खान बॉलिंग करैत रहै और बिना हेलमेट के आयल रहै बैटिंग अथी करै ला। शॉर्ट लेग में कभी तो अबै छलै तऽ बिना हेलमेट लगेले शॉर्ट लेग में बैठ रहै छी ओ। तऽ हमरा जेना दू तीन टा प्लेयर बहुत नीक लागै, जेना जैक कालिस, ब्रायन लारा बहुत नीक लागै। तैयो हम चाहै छली जे हमहूँ रिकी पॉन्टिंग जकाँ बनू। आब किने जेना मधेशके जे बात करबै तऽ मधेशमे बहुत सम्भावना छै अहाँ कहलियै, लेकिन मधेशके चेहरा रिप्रेजेंट एज होल जे कहबै जनसंख्याके हिसाबसँ मधेश बहुत जनसंख्यो छै मधेशमे, लेकिन 11टा प्लेयरके 14टा स्क्वाडेके जे देखबै तऽ ओहिमे मधेशके रिप्रेजेंट बहुत कम संख्यामे होइ छै। कारण की छै? खेलाड़िए सबमे कमी रहि जाइ छै, चुकि जाइ छै तैयारीमे, कि किछु छै दोसर गो कारण? कि इंटरनेशनल स्क्वाडमे इंटरनेशनल स्टेजमे हम नहि कहलहुँ, देखियौ मधेशमे छै टैलेंट बहुत, नहि काल्हिके दिनमे यदि हमरा सबके इंफ्रास्ट्रक्चर बेसिक किछु नहि चाही, हम नहि कहलहुँ हमरा सबके नीक पिच दऽ दे, 8टा जिला छै ने, 8टा जिलामे 8टा पिच दऽ दे, ओ पिचके मेंटेन करै ला 8 गो रोलर दऽ दे आ 2टा लेबर मात्रे दऽ दे, आओर किछु नहि चाही, एते चीज मात्र दऽ दे एहिठामके स्थानीय सरकार दऽ दे या can दऽ दे, किछु दऽ दे, तऽ देखबै आइके 5 साल बाद क्रिकेट कते ऊपर रहै छै। मधेशके जे रिप्रेजेंट जाहि अनुपातमे होबक चाही से हेतै आबऽ वाला दिनमे? आबि वाला दिनमे अवश्य हेतै, किया तऽ अखन 2-4टा प्लेयर देख रहल छी। गुलशन झा जी मात्र 17 वर्ष के छथिन, बढ़िआँ कऽ रहल छथिन। आरिफ शेख, आसिफ शेख ई सब छथिन, अनिल साह भेलखिन। अपनहु ओहिमे किछु वर्ष पहिने जेबै तऽ अनिल मंडल सब रहथिन, जी जी, ओहो सब रिप्रेजेंट केने छथिन। आबऽ वाला दिनमे आओर बेसी संख्यामे हेतै। बहुत बहुत चांस छै जे तराई से मधेश से बहुत प्लेयर निकलतै, किया टैलेंट हम निकल बहुत छै टैलेंट। हम अपेक्षा केले छी जे यदि अगर सीरियसली जे बॉडी स्कैन के बॉडी सब छै, अगर ओ सब नीक काज करे, इफेक्टिव वर्क करे, तऽ बहुत नीक चीज सब मिलतै मधेश से। अंतमे क्रिकेटके विकासके लेल की होबक चाही? किया तऽ अपना सबके एकटा राम जानकी अंतर्राष्ट्रीय रंगशाला छै, लेकिन ओकर पूर्वाधारे निर्माणमे अखन तक अपने सब अटकल छी, जखन कि अंतर्राष्ट्रीय स्तरके रंगशाला बनैके से स्थानीयके सेहो सपना छै, ओ साकार करऽ लेल की की करबाक चाही या कतऽ चुकि रहल छी अपने सब? अब रंगशालाके लेल तऽ पहल जहाँ तक दिनेश पूर्वे दाइके हम देखै छियै, ओ बहुत दिनसँ लागल छथिन। दिनेश पूर्वे दाइ हमरा बुझाइए 10 साल पहिले हमरा लग आयल छलखिन हेँ दिनेश पूर्वे दाइ, एकटा फाइल लऽ के एहिठाम बोकले रहै छलखिन हेँ जभी तभी, चारू कतऽ घुमै छलखिन, सबके देखैतो छलखिन, सबके देखबै छलखिन जे एना छै ओना छै। दिनेश पूर्वे दाइ बहुत मेहनत केलखिन ओ ई जमीनके अथी लाबैके लेल, जे अभी जे 17 बीघा की कते 17 बीघा जे भेटल छै, बहुत मेहनत केलखिन। अभी तो अहाँके जेना जनकपुर उप महानगरपालिका भऽ गेल, अथी मधेश सरकार भऽ गेल, ओसब धनुषाके क्रिकेट संघ सेहो अहाँके सब लागल छै स्टेडियम बनाबैके लेल। तऽ उम्मीद करी जे काल्हिके दिनमे स्टेडियमो बनै जनकपुरमे, आ ओहिसँ ओ तऽ बनबे करता। ओहिसँ पहिले तऽ हम इहो रिक्वेस्ट करब जे जनकपुरके जे जते छोट छोट ग्राउंड जतऽ बच्चा सब प्रैक्टिस कऽ सकैया ओकरा कमतीमे मैनेज कऽ दे यदि हमर स्थानीय सरकार मेयर साहब सब अगर ओकरा जस्ट एगो मैनेज कऽ दे, तऽ जहिया स्टेडियम बनतै तहिया तऽ खेलबे करतै, आ जहिया तक ओ नहि बनै छै ताले चारू कता जनकपुरके बच्चा सब ओहिठाम खेल सकै। एकटा आरो प्रश्न पूछब, ताहिके बाद कि नहि हमसब विदा सेहो लेब। अन्तमे अपने ई कहि दिअ जे युवा सब, जे युवा सब खेलमे अपन करियर बनबऽ चाहै छथिन, ओना गार्जियनके रिस्ट्रिक्शन रहै छै जे खेल लिमिट समयके लेल किछु बदलाव तऽ एलै, लेकिन जे अनुपातमे होबऽके चाही से बदलाव नहि आबऽ सकल छै। खेलऽ गेल धियापुता तऽ ओकरा रोकल जाइ छै। अन्तमे तेहन अभिभावक आओर जे खेलमे करियर बनबऽ चाहै छथिन तेहन युवक सबके, युवा युवतीके की कहऽ चाहबै? खेलमे करियर बनबै लागि नहि खेलू। हम की कहबै, खेलमे करियर बनबै लागि नहि खेलू, खेलू अपन स्वस्थके लागे। अपन अहाँके बच्चा छी, बच्चाके खेलक चाही। अभिभावक सबके सेहो रिक्वेस्ट करबै कि अहाँ अपन बच्चाके खेले दियौ। ओ खेललासँ बच्चा कभी भी नहि बिगड़ै छै। हम एहिके परफेक्ट अहाँके एग्जाम्पल देब। एकटा विवेक यादव कहिके हमर भाइ सङ्गे, ओम प्रकाश शाह हमर जे छोट भाइ, ओकरा सङ्गे पढ़ै छलै। ओ ओ हमरोसँ बेसी क्रिकेट खेलै छलै, लेकिन ओ एते बढ़िआँ रहै पढ़ैमे, ओ भरि दिन क्रिकेटे खेलै भरि दिन। लेकिन देखियौ, आइ ओ अहाँके बहुत बड़का डॉक्टर छै। ओ आइ स्कॉलरशिप MBBS से नाम निकाललक। ओहिके बाद ओ PG मे जाके PG सेहो केलक चंडीगढ़ से स्कॉलरशिपमे नाम निकालिके। यदि खेल अगर ओकरा बिगाड़तियै तऽ ओ कतहु के नहि आ एकटा रहितियै। सफल चिकित्सक नहि होइतै। सफल चिकित्सक नहि होइतै। तेनाहिते एकटा सुनील कुमार दास रहै, ओ हमर बैचके, ओ भरि दिन हमरे जोरे रहै छलै भरि दिन। ओ हमसब तऽ क्रिकेटो खेलियै, फुटबॉलो खेलियै, वीडियो गेम सेहो खेलियै, घुमबो करियै। ओहो देखियौ, इंडियन एम्बेसी से अहाँके एम अथी जयपुरमे अहाँके MBBS केलक। ओहिके बाद अहाँके ई चण्डीगढ़मे अहाँके PG केलक ओ। ओहिके बाद अहाँके नाम निकालिके MCH मे MCH सेहो केलक, 3 सालके कोर्स केलक अहाँके। अभी ओ अहाँके बहुत बड़का न्यूरो सर्जन छी भऽ गेल ओ। तऽ ओ खेल जे जे बच्चाके ई तऽ दिमाग होइ छै अहाँके, ओ खेल ओकरा आओर नीक करतै। ओ खेल कूद पढ़ाइके कभी भी नहि बिगाड़ै छै। जी, समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी, धन्यवाद। ई छलथि हँ मधेश क्रिकेट टीमके कैप्टन हरिशंकर शाह जी, जे मधेश मात्रे नहि की अपन सबके नेपाल क्रिकेट टीमसँ सेहो प्रतिनिधित्व कऽ चुकल छथि अन्तर्राष्ट्रीय स्तरमे। नेपालके क्रिकेट भविष्य आओर सङ्गे मधेश जनकपुर धामके क्रिकेटके भविष्य के विषयमे हमरा सब सङ्ग बातचीत केलथि हँ। आ फेरसँ हमसब एहने कोनो खेलाड़ी या कोनो खेल विशेषज्ञके बजा कऽ खेलपर फेरसँ चर्चा करबे करब। ता धरिके लेल आज्ञा दिअ, नमस्कार।